दिल का सुना सा तराना ढूंढेगा, दिल का सुना शाम तराना ढूंढेगा, तीर निगाह में निशाना ढूंढेगा। मुझको मेरे बाल, मुझको मेरे बाल जमाना ढूंढेगा, दिल का सुना शाम तराना ढूंढेगा। हो जैठिन जैठिन सुगा पढ़े वेद पुरानिय भैया, जैठिन सुगा पढ़े वेद पुरानिय भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। जैठाम सुगा पढ़े वेद पुराण यो भैया, जैठाम सुगा पढ़े वेद पुराण यो भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। गवाह है चांद तारे, गवाह है, गवाह है चांद तारे, गवाह है तेरे मेरे मिलन के, अपने दीवानेपन के नजारे गवाह है, गवाह है चांद तारे, गवाह है तेरे मेरे मिलन के, अपने दीवानेपन के नजारे गवाह है। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम। हम रामलाल ई कोरोना के कहर में बहुत दिना से अपने सबहक आशीर्वाद नहीं लेने छलहुँ हँ, संपर्क नहीं छलैया, ताहि दुआरे से आइ हम रामलाल अपने सबहक श्री चरण कमल में आशीर्वाद देबाक लेल हम आइ लाइव छी। वीडियो सब अपने सब देखै छियै, हुनका लाइक छियै, हमर मन बहुत प्रफुल्लित होइए। ई अपने सबके प्यार सदैव रहए ताकि हम अपने सबक सेवा करी। और खास करि कऽ अखन ई कोरोनाके कहर सबके घरमे कैद कए देला है। वास्तवमे शरीरके बचाबऽ पड़तै, शरीरे बड़का भारी धन छियै, शरीर नहि रहतै तऽ कुछो नहि छै। अपन अपन घरमे सुरक्षितसँ रहू, अपन अपन बाल बच्चाके घरमे सुरक्षितसँ राखू। भगवानसँ हम दुआ मांगबै सबके परिवार सुखी सम्पन्न रहए, अपने सबके परिवारमे सुख समृद्धि रहए। अपन खास करिके दूर दरार देश विदेशमे रहनिहार दर्शक महानुभाव लोकनिसँ हमर सादर प्रणाम इहो अछि जे अपने सब कतहु छी सुरक्षितसँ रहू, 2 गजके दूरीमे रहू, मास्क लगाउ, काढ़ा पीबू, तुलसी सुबह शाम खाय लए करू। ई सब कोरोनाके रोधक छियै। आओर अपने सबके जे हम वीडियो बनाकऽ अपने सबके इंटरटेनमेंट कराबै छी, मुँहपर खुशी दै छी, अपने सब हर स्वीकार करै छियै। जब अपने सबके आध स्नेह प्रेम यऽ तब हम रामलाल छी। अपने सबके आशीर्वाद अहिना बनल रहए, यह अपने सबसँ हम विनती कर रहलहुँ हँ। और चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर अपने सब जे कए दै छियै, और बेसीसँ बेसी आदमीसँ सेहो निवेदन है, दूरो देशोमे रहैवला दर्शक महानुभाव लोकनिके हमर सादर प्रणाम जे अपने सब लाइक शेयर सब्सक्राइब करू ताकि हमरो हौसला बुलंद रहते। अपने सबके एहिना इंटरटेनमेंट कराबैत रहब। अपने सबके अगाध प्रेम ई रामलाल के पहचान दिलाया, तैं अपने सब महान छी, अपने सब बुजुर्ग छी। अपने सबके शुभ आशीर्वाद ककरो भी ताज पहिरा सकैए, ककरो भी महान बना सकैए। तैं अपने सभक आशीर्वादके हम हरदम अभिलाषी रहब। और एहि कोरोना कालमे बहुत दिनके बाद वीडियो सब नहि बनेने रहौं, अखन कनि तकलीफेसँ बहुत रास वीडियो सब अपने सभक समक्ष पेश केलहुँ हँ। हिनको अपने सब जे छै से लाइक शेयर सब्सक्राइब अपने सब कए देबै आ करै छियै, ताहिके लागि हम कृतज्ञ छी। और अखन खास करिके ई बीमारीके कहर कते दिन रहत तकर कोनो ठेकान नहि छै। ताहि दुआरेसँ दुःख आ सुख दुनू भाइ छियै, कहियो दुःख तऽ कहियो सुख जिन्दगीमे आबै छै। जब दुःख आयल छै तऽ अपने आश करियौ हमरा सुख बहुत नजदीक चलि आयल छै। मनके आता उला कोनो करैके जरूरी नहि छै, एक ने एक दिन सुख जरूर एतै। ई कहर छी, ई हवाके झोंके छियै, ई एक ने एक दिन विलीन हेतै। ताहि दुआरेसँ अगर किनको नौकरियो छूटि गेल छै, ककरो काम छूटि गेल छै, के रोजगारमे छै तऽ ओकरो ओहूमे कटौती छै, केओ बेरोजगार छै ओहूमे कटौती छै। ताहि दुआरेसँ एहन विघ्न बधाई सब बहुत रास जीवनमे उतार चढ़ाव आबै छै। दर्शक महानुभाव लोकनि, एहि उतार चढ़ावसँ घबरायके कोनो जरूरी नहि छै। धैर्य धारणे और साहस बर्दाश्त ई बहुत बड़का बारी मानि राखै छै। एते चीज जकरा पास भए गेलै ओ कोनो भी परिस्थितिसँ, कोनो भी दुःखसँ, कोनो भी कलह कचकचसँ उबरि जाइ छै। ताहि दुआरेसँ एहन सब चीजके धैर्य धारण कए एहि सबके शिरोधार करी और अपन घरमे जे किछु बनल छै ओकरा मनसँ स्वीकार कए कऽ भोजन करी और डर त्रास नामके चीज दिलसँ निकालि करके फेंक दियौ। एकटा हिंदीमे कहावत छै, कहलकै जो डर गया समझो मर गया। ताहि दुआरेसँ समस्यासँ बीमारीसँ डरैके नहि छै। जकरा अपने सब इंग्लिशमे कहै छै इम्यूनिटी पावर, ओहि पावरके घटऽ देबाक नहि छै। अगर पावर घटि गेल तऽ हावर लागि गेल। ताहि दुआरे हरदम स्ट्रांग रहू, मजबूत रहू, समस्याके नजदीकमे नहि आबऽ दियौ, ओकरा दूर करने रहू, तखने चैनके नींद, चैनके जिंदगी जीबै। बहुत रास लोग हे एकरा भए गेलै, हे एकरा भए गेलै, भेलै तही जगह पर छै, ओकरा नजदीक आनैके कोशिश नहि करी। जखने नजदीक आनबै तखने डर समा जेतै। ताहि दुआरे डरैके नहि छै। दर्शक महानुभाव लोकनि, बहुत दिनके बाद अपने सबसँ मुलाकात करैके मौका भेटल है। हम बड़ा प्रफुल्लित छी, हम बड़ा खुशी छी। अहिना अपने सबसँ बार बार भेटैत रहब। अपने सबके एहि सन्दर्भमे एकटा अपने सबके गीत सुनाबै लए जा रहल छी। कनि ध्यानसँ सुनबै, ओना तऽ हम गायक नहि छी, तैयो हमर मोन लागि गेल अपने सब सङ्गे शेयर करी, एकरा अपने सब स्वीकार कए देबै से हमर सादर प्रणाम यऽ। दिल को जरा सा आराम देंगे, दिल को जरा सा आराम देंगे, याद जाएगी तेरी तो बेचैन दिल को हम थाम लेंगे, दिल को जरा सा आराम देंगे। अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ, अपने सब दिलके आराम दियौ। जेनाकि एहन समय चलि आयल रहै जे अपनो परिवार सङ्गमे मिलैके लागी लोकके सोचऽ पड़ैत रहै। कोनो भी बात केओ कहै, फोनो करैत लाग, अखनी हम इंगेज छियै, अखनी हम बात नहि कऽ सकब, हम व्यस्त छियै। भगवान ऑल फैमिलीके एक छिना मिलेलकै आओर एक आपसमे अखन जा किछु नूने सागे दाइले भाते भए रहल छै, सुमधुर कए कऽ मिठासके साथ अपन अपन जीवन यापनके रंगीन बना रहल छै आओर ऑल फैमिली एकठाम छै। बहुत सारे देश विदेश जतऽ ततऽ रहलहा लोग आइ अपन परिवारमे आबि कऽ अपन परिवार सङ्गे दुःख सुख शेयर करै छै आओर चैनके जिन्दगी जीबै छै। एहिसँ बड़का भारी खुशी दुनिआँमे भए सकै छै? टाका पैसा धन दौलत रहलाके बावजूदो आदमीके महसूस कमी होइत रहै छै। जेनाकि हरेक चीज छै, हमर घरवला नहि छै, हमर दुल्हा नहि छै, हमर घरवाली लगमे नहि छै, हमर बेटा लगमे नहि छै, ओतऽ पढ़ै छै, कते दिनसँ नहि एलैए, एहि सब चीजके कमी जे छै से भगवान अखनी सबके पूरा कए देलकै। देश विदेशमे शहर बाजारमे धियापुता बाल बच्चा रहै छलैए, सब अखन घरमे छै, सब सुमधुर छै। एहने जिन्दगी रहए, इएह सुख शान्ति छी। कहलकै घर परिवारके सुखी जिन्दगी सुखी। घर परिवारमे अगर कलह कचकच यऽ तऽ ओ परिवार परिवार नहि छी। ताहि दुआरेसँ घर परिवारक लोकके जते सकै छी तते खुशी कए कऽ राखियौ। घर अगर खुशी यऽ बाहरो खुशी रहत, घरमे अगर बिगड़ल रहत तऽ बाहरो बिगड़ल रहत। ताहि दुआरे घर खुशी रहनाइ अत्यन्त जरूरी छै। कोनो चीजके अगर कमियो छै तऽ अपने सब ओकरा मिल बाँटि कऽ खाउ। कमियो छै तऽ आइ नहि भेलै काल्हि हेतै ने, काल्हि नहि भेलै परसू हेतै ने। ताहि दुआरेसँ कलह नहि होना चाही, गजबज नहि होना चाही, झै झगड़ा नहि होना चाही। जाहिठाम झगड़ा होइ छै ताहिठाम रावणके वास होइ छै। ओना तऽ अपनहिए सब अपने बुजुर्ग छी, ई कहैके बात नहि छै, ताहि दुआरे तैयो हमरा अपने सबके मन भेल जे अपने सबके बीच ई बात सब परसी, अपने सब सङ्गे छलफल करी, अपनियो सबके राय विचार सलाह सुझाव ली। ताहि दुआरे अपने सबके समक्ष आइ बहुत दिनके बाद अपने सबके श्री चरण कमलमे प्रणाम करैके लेल रामलाल आयल। अपने सबके जीवन सुखमय रहै, सब खुशीसँ जीवन बिताबी। कोनो प्रकारके तकलीफो हुए तऽ अपना देह लगाके मारी, दोसरके कहबै तऽ दोसर मजा लूटत। ताहि दुआरेसँ अपने परिवारमे मिलके बैठिकऽ छलफल करी, कोनो समस्याके समाधान निकाली, निकास निकाली, अपनेमे मिलके रही। खुशी आओर दुखी दुनूके साथ कए कऽ चली, इएह जीवन छियै। जीवन संघर्ष छियै। एहि जीवनमे जे संघर्ष करै लए हारि गेलै ओ जिन्दगीसँ हारि गेलै। बहुत रास विघ्न बाधाएँ, बहुत रास समस्या, बहुत रास टेंशन सब आबैत रहै छै, लेकिन एकरा थर्ड पर्सन नहि झेल देत, झेलऽ अपने पड़त। ताहि दुआरेसँ अताउला मन घबराबैके नहि छै, अपनेमे समस्याके समाधान करी। इएह कहैत अपने सबसँ हम रामलाल विदा भऽ रहलहुँ हँ। अपने सबके श्री चरण कमलमे फेर सादर प्रणाम। अपने सब माया दैत रहू, हम आशीर्वाद एहिना लैत रहब। अपने सब जे कमेंट करै छियै हमरा बहुत खुशी लागैए, हमरो सबके मन उत्साह बढ़ैए आओर वीडियो करैके मन यऽ आओर अपने सबके समक्ष परसैके मन होइए। ताहि दुआरे हम खुशी छी, अपने सब खुशी रहू, इएह सन्देशके साथ अपने सबसँ हम रामलाल विदा भऽ रहल। धन्यवाद। जय मैथिली, जय मिथिला। प्रणाम।